सब देल जाइ छै, जे छथिन हुनका साड़ी देल जाइ छै। अहाँ देख सकै छी नॉर्मल चरखा काटे। अहाँ चरखा देखियौ, चरखा काटे अहाँ सीख कऽ सकै छी। आ देखियौ, अहाँ सीख सकै छी चरखाके पुरान जमानामे केना धीरे धीरे विलुप्त भेल जाइ छै। अहाँ देख सकै छी, एकटा रस्म होइ छै ई चरखा कटनाइके उपनयनमे। आओर ई अहाँ देख सकै छियै कि अहाँके चरखा केना कटा रहल छै। भऽ रहल छै माटि मंगल से सब माटि मंगल लए निकलि रहल छै। अहाँ देख सकै छियै, सब माटि मंगल लए। अहाँ सब लाल साड़ीमे देख सकै छियै, जे नया साड़ी देल जाइ छै वएह साड़ी पहिर के जायल जाइ छै सब। ई रुतबा, ई मिथिलांचल के अपन अपन एकटा जे छै परम्परा। की भैया, भैया सब एतौ गप मारि रहल छथि, देख सकै छी अहाँ। ई पोखरि छै, कहलहुँ हिनका सबके बगलमे छै, घरेके बगलमे छै पोखरि। अहाँ देख सकै छियै, घरके बगलमे से छै ई पोखरिके घाट, देख सकै छियै। माटि मंगलमे की होइ छै, ई पोखरिके जो माटि रहै छै सएह उठा रहल छै ई दुनू बहिन। थाली देल जाइ छै। चारिटा भऽ गेल एकरा। ई थालीमे की कहल जेतै? हाँ हाँ, तऽ अहाँ कहै लए चाहै छियै माटिके रोटी खाउ। देखियौ, ई मिथिलाके रमन चमन छै, ई सब होइत रहै छै। हाँ, ये अब बउआ माधव दै छै। लो छोटी दादी, इनको दो। देखियौ, एहिमे माटि देल जाइ छै एहिमे थालीमे। ई 5 बेर कऽ के देल जाइ छै। ई विध सबटा मामे गामक छी, मामे गाम सँ होइ छै। उठबै केना कऽ? यहाँ देख सकै छियै, सब माटि अपन अपन थालीमे माटि लऽ के आओर ई आयल जाइ छै। तऽ सब गोटा माटि लऽ के अहाँ देख सकै छियै एतऽ। ई अहाँके प्रथा दिनो दिनो ई प्रथा अहाँ देख सकै छियै, मड़ुआ पूरा सैज के। आओर जे की छलैया रुतबा, अखन देखियौ की छलैया, तऽ पूरा सजल छै एहि हिसाबसँ। आइ कनि बारिशो भऽ गेलैया, तऽ एहि हिसाबसँ अहाँ देख सकै छियै पूरा मड़ुआके। आओर ई रौनक की, अहाँ ई वीडियो, हमर पिछुलका वीडियो देखने हैब तऽ अहाँके पता चलि गेल हैत कि केहन हैत। तऽ आइ भोजो छै, सेहो देखब ई वीडियोमे। तऽ भऽ रहल छै, अहाँ देख सकै छियै भोजके किछु आओर मजा। पूरा एकदम साफ सुथरा भऽ रहल छै भोजके। आओर एतऽ अहाँ देख सकै छियै, एतऽ रसगुल्ला जे बनतै, तऽ रसगुल्ला जे बनतै, पूरा एकदम दूध सब चढ़ल छै, एकदम रसगुल्ला बनैके प्रोग्रेसमे छै रसगुल्ला। अहाँ देख सकै छियै रसगुल्ला बनैत। देख सकै छियै अहाँ, रसगुल्ला बनि रहल छै पूरा। मेन छै अहाँ गुलाब जामुनो बनि रहल छै, तऽ गुलाब जामुनो छै। बाकी सब ई सब बनि रहल छै, से देख सकै छियै। ई बुनिया छना रहल छै, बुनिया अहाँ देख सकै छियै, बुनिया छनाइत देख सकै छी। तऽ बुनिया, बुनिया नहि, अहाँके लड्डू लए बुनिया छना रहल छै, सेहो छै। गाँवमे छियै तऽ अखन नोत दै लए आयल छियै, तऽ सङ्गे नोत दैके सिस्टम अहाँके देखा रहल छियै से केना जाइ छथिन। जे एकटा समझदार आदमी होइ छथिन से कहै छथिन केना नोत दै छै, की सब कहै छै नोतमे। नोतमे कहै छियै जे पुरखधा नोत दै छी। आर जतऽ महिलोके देबऽके छै तऽ स्त्रीगणे पुरखे भऽ गेल। अच्छा अच्छा, तऽ कहैके मतलब पुरकथामे की भऽ गेलै अहाँके पुरुष से? पुरुष जते घरमे रहतै से जेतै। अच्छा आ अच्छा। स्त्रीगणके नोत देलियै तऽ तहन भऽ गेल सब जाना। अच्छा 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 अच्छा, स्त्रीगणे पुरखे। हँ। तऽ नोत अइ पुरकथा रमन जी ओहिठामसँ, हुनकर दुनू गोटे कहि देबै। आ एम्हर नहि छथिन कोइ। से अहाँ देखियौ कते बढ़िआँ जगह, गाँव धीरे धीरे कते चेंज, अहाँ सबके गाँवके माहौल अहाँ देख सकै छी कते चेंज भऽ रहल छै आओर कते सुन्दर गाँव छै ई। कनि कहि देबनि हुनको। तऽ अखन हम अहाँके ककरौलमे छी आओर ककरौलके गाँव छै आओर अहाँके एतऽ अहाँके वातावरण जे नीक लागत, एते खूबसूरत, एते बढ़िआँ घर, देखियौ कते सुन्दर सुन्दर घर छै से बनेने छथि ई अपन सबके गाय सब अपन रखने छथि आओर ई आ साथमे ई गाँवके सङ्गे अहाँके खूबसूरत चीज हमरा लागल ई कि साथमे अहाँ देखियौ पोखरिओ बगलमे। तऽ कतहु वेकेशन अहाँ मनबै लए बाहर जायब, एहिसँ बढ़िआँ अपन गाँव आउ आओर अपन गाँवमे आबिके रहू। आ तऽ देखियौ ओतऽ बगुला अहाँके देखायत, जूम हम कऽ सकै तऽ देखा दै छी। यहाँ देखियौ एतऽ बगुला छै। तऽ ई गाँवके वातावरण छै आओर गाँवके चीज कोशिश करब हम ज़्यादासँ ज़्यादा यदि गाँवमे छी तऽ गाँवके बारेमे देखायब। आओर ई देखियौ कते बढ़िआँ लागि रहल छै जगह। चलू नेक्स्ट अहाँके देख से अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। आओर देखियौ अहाँ फेरो जनउ भऽ रहल छै आओर जनउके अपन सबके परम्परा विध साथमे जनउ। पंडित जी, एहिमे अखन के छथिन गुरु छथि? ब्रह्मा आचार्य की भेलै, क्या भेलै? हाँ से कहियौ कनि। आचार्य जे भेलखिन से गुरु के ब्रह्मा एहि दुआरे भेलखिन जे यज्ञ के ओ साक्षी छथिन, अध्यक्ष छथिन। अच्छा। आचार्य यज्ञकर्ता भेलखिन। साक्षी हम। अच्छा। बरुआ के जे छै से ओ प्रेरणा सूचक छथिन। अच्छा। ओकरा जे छै से मानि लिअ दीक्षा देथिन, हाँ हाँ, दीक्षित करथिन। अच्छा। ताहि दुआरे जे छै से आचार्य वर्ण कयल गेल छै जे आचार्य के द्वारा करायल संस्कार सँ कर्म पर हेतै तहन जाकऽ ब्राह्मण बनि जायत। अच्छा। ताहि आचार्य के जे छै से वर्ण कयल गेल छै। अच्छा। तो आचार्य ब्रह्मा तक के बारे में अहाँ समझ गेल है। से बरुआ के मामे के ई काज छनि जे हुनका ब्राह्मण बने। अच्छा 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 अच्छा। यज्ञ के सम्पादन करबेनाइ। हाँ हाँ। यज्ञ जे ब्राह्मण बनेनाइ मामे के फर्ज बनै छै। अच्छा अच्छा। सब चीज से तैं आब एहन युग भऽ गेलैया। हाँ। सबटा चीज बरुआ के नानिये गाम से सब किछु अबै छै। अच्छा अच्छा अच्छा। जे सरंजाम होइ छै जनउ मे, जे चीज के आवश्यकता छै सब भोजो नानिये गाम भात से अबै छै। जे मामा जेहन छथिन तऽ भोजो भात करै छै। यहाँ उपनयन के प्रक्रिया में जे भऽ रहल छै, भीख के हेतै तऽ भीख में की होइ छै, ओकर ऊपर एकटा अहाँ देखबै बाँस हेतै, ओहिमे झोरा टंगेतै आओर ओहिमे की हेतै कि ई जे छै ओकर तोड़ दऽ के भीख देथिन। तऽ भिक्षाटन वाला पहिने जमाना होइ छलैया तऽ जाइ छलैया तऽ लोक भीख मांगि मांगि के खाइ छलैया, ब्राह्मण सब आ घुमि घुमि के रहै छलखिन आ विद्या अर्जित करै छलखिन। तऽ एहिमे की हेतै कि अखन भीख वाला प्रथा छै, सो भीख होइ छै। तऽ ई देखियौ अहाँके झोरा टंगाइ छै, तऽ झोरा मामी टांगै छथिन, तऽ ओहि झोरा टांगल छै आओर ओहिमे सब किछु छै। तऽ एतऽ देख सकै छी आइ पानि भऽ गेलैया तऽ कनि ई छै, लेकिन आब केश कटतै। देख सकै छियै हजाम छथिन, केश कटथिन आब। आब केश काटे के रस्म भऽ रहल छै। अहाँ देख सकै केश कटतै तऽ अहाँके केश कटै के नॉर्मली बरुआ के कपड़ा जे अबै छै से कपड़ा पहनायल जाइ छै। अहाँ देख सकै छियै वीडियो में। तऽ ई कपड़ा डायरेक्ट नहि पहिर सकै छै, मंत्रायल जाइ छै पहिने, ओकर बाद बरुआ अहाँके ई पहनल जाइ छै। ड्रेस पहिरैत बच्चा सब ड्रेस पहिर रहल छै। यहाँ देख सकै छियै एतऽ ई अहाँके खराम छै, खराम पहिरल जाइ छै विध लए छत्ता। एहिमे देखियौ पूरा उपनयन छै, मैथिली उपनयन के ई पूरा। सब एक दोसर के दे छू पुष्कर बरुआ लाख बरिस आयो अब जाए प्रणाम करना पड़ेगा भगवान को, चलो प्रणाम करो गोविंद सब के भोज अहाँ देख सकै छियै। तऽ ई ब्राह्मण भोजन भऽ रहल छै जे अहाँके भोज भऽ रहल छै। गाँवके भोज एहने होइ छै। तऽ ई भोजके प्रथा काफी पुरान छै। चलू, अहाँके नेक्स्ट वीडियोमे हम देखबै छी केना की होइ।